बरगर पिज्जा देतौ खिलाय आ रोजे देतौ बेटी गोला गोला रसगुल्ला आ रोजे देतौ बेटी घुरमल घुरमल जिलेबिया। ठीक है बेटी, तोहर मौसी रंग बिरंग के चीज जे छै से खियलको। आ हमर जीजाजी की कहलकै, लालमुनिया हमर साली छी तऽ बात मानू। तऽ हम कहलियै बोलू जीजाजी, आ तऽ अहाँ अपना बेटीके सासुरसँ बिदागरी करा कऽ आनियौ। आ ओ जे फुलचुनिया छै सेहो जे छै से सासुरसँ एलो, यानी कि मौसीके बेटी तोहर बहिन लगतौ। से बहिन तहिन के बात छोड़, अलियो हम तोरा खातिर 2 दिन रहै लए अपन नैहरामे, मायके देखबै, भेंट भाट करबै, तऽ ई मौसी गाम कथी लए लऽ कऽ जाइ छी? हमर ससुरारिके लोक सब जानतै तऽ की कहतै? आँय, कहतै कि जेना माय उठल्लू छै तेना बेटी उठल्लू भऽ गेल छै। देखी कोन जनमल बा डहै कहतै गे, गे हमरा तऽ तू हरदम देखै छली। आ देखी जखन हमरा तोरा देखैके मन होइ छै तऽ ओ चौरी ओ धाम पर वाला गाछी टपै छियै आ उएह खोनही दऽ कऽ तोरा हम जाकऽ कए दिना बाड़ियोमे हुलुक बुलुक कऽ भेंट कइए लै छी। लेकिन हमर बहिन बहुत दूरमे छै, ओ तोरा लए बहिन बड्ड दूर मे छौ तऽ अपन जीजाजी के, हमर मौसी के आ सबके पूरा खानदान के एहिठिना के बजा लेती तऽ से नीक नहि रहतियौ? आँय, हम एहिठिना भेंट कर लतू अपन, एते दूर हमरा कथी लऽ लऽ कऽ जाइ छी एहि ठंडा मे? धीरे धीरे प्यार को बढ़ाना है, मौसी गाने तुमको ले जाऊंगी। धीरे धीरे प्यार को बढ़ाना है, मौसी गाँव तुमको ले जाऊंगी। तऽ मारै छी कथी लए? दिमाग खराब करै छी। एहि हम दुआरे भागिए कहै छौ जेबौ हमर। तोरा कहै छौ जल्दी चलै लए तऽ टांग में कथी जत्ता बान्हल तू छौ तऽ तोरा? कहै छी धीरे धीरे जाना, चलिए नहि रहल छी तऽ ताहि दुआरे चुपचाप चल। कहलियौ कि ओतऽ जइहे ने तऽ जेना जेना मौसी कहतौ तेना तेना मानिहे आ केकरो अच्छा अङ्गना आइ घर नहि तक हम जइहे। अपन घर वाला के बाते नहि मानलियै या आ ओ मौसी के हम जब बात मानै लए। देखी। कथी छै मौसी? मौसी तऽ एक नंबर के नतीन छौ, तोरो से हे, खराब छौ। माय से बढ़ि कऽ मौसी हाँ, होइ छै माय से बढ़ि कऽ। गे। जेना हमर माय बहिन तहिना तऽ मौसी। एहन छै, बुझी तऽ एहन सबके बहिन दियौ तेहन तोहर मौसी छौ। भागवाली छी जे ओते सुन्दर मौसी अगर हमरा स्वभाव के भेल। ससुरारि में कोई कुछो बजतौ ने तऽ बाबूजी के फोन करि कऽ, भैया के फोन देखी, करि कऽ देखी। सएटा के कहबो जे माय एना एना हमरा करलक आ एना एना करि कऽ तब हमरा लए कऽ गेलै। के पगलायल छी गे? कथी पगलायल छी? कल्ला तू बाबूजी के फोन करबी, कल्ला भैया के फोन देखी, करबी? हमरो छौड़ा चकटवा तऽ एक तरह के छै, कहते कि तू जे छै से हमरा बहिन के आनि कऽ मौसी गाँव लऽ तोरे गेली। चालि पर भौजियो के तऽ नहि राखै छौ, लए कऽ चलि अगर गेल छौ छौड़ा बाहर। के कहली तऽ पाती पाती के दागि देबो। हम नहि बुझबै जे ससुर बास बेटी छै तू, नहि अच्छा, बाजबै पाती से- पाती अभी हाँ। मारै छी, बच्चा से मारली तऽ मने ने भरलो। अखनियो हमरा ओ शादीशुदा भऽ कऽ हमरा मारना पीट लऽ कऽ जाइ छी जबरदस्ती बेदरा जकरा तऽ नीक ताहि होइ छौ। दुआरे चल। पूरा लोग देख रहल छौ, भाना नाम देखी थू थू देखी हेतौ, ई भाना कथी जुनि। देखते? कहलियौ कि देखी सब ठीक नहीं देखै छै कि चुपचाप दौड़। भाना देखै छौ तोहर कहलियौ कि नाटक जे छौ ने बहुत बहिन खराब जे छौ नाटक तोहर फुलचुनिया, ओकरा जे छै से तोरा से छोट छौ ने, कनि कुछ कुछ जे छै से सिखा पढ़ा दिहे। साउस से बड़ झगड़ा करैत रहै छै, तऽ जेना जेना तू ससुराल बसै छी ने ओकरो अहाँ समझा दिहे। अही ला मौसी बोलेलखुन। चल, ओकरा ओ ससुरारि बसिए ने पाबै छौ तऽ ओकरा हम सिखेबै। आ हम जे ससुरारि बसै छियै तऽ तू हमर ससुरारि घर दुआरके उजाड़ै लए चाहै छी? आँय, हमरो मन छै मौसीके देखियै, देखी। मौसाके देखियै, सबके देखियै। तऽ आब शादी भऽ गेलै तऽ आब कोनो तरीकासँ देखबै ने। हमर घरवला अयतियै, आरामसँ जैतियै मिलै लए, कि तू एना भगा कऽ लए कऽ जाइ केना छी तू हमरा? केते तोरा समझैयौ बेटी, केते तोरा बुझैयौ गे, केते तोरा समझैयौ बेटी, केते तोरा बुझैयौ गे, मौसी ता छौ दिलदार गे। ए, दिलदार। बेटिया, मौसी ता छौ बड़ नीक गे बेटिया। जहिया से हमरा मारलको रह, उठा के पटकलको रह, तहिया से हमरा उ मौसी तोहर बहिन नहि सोहाबै छौ देखी हमरा। देखी समझली? देखी एगे, हमरा सनक बहिन तऽ जे छै ने आकाश में भेटतौ, ने पाताल में भेटतौ, ने धरती हाँ, पर सही भेटतौ। कहै छी, तोरा सनक बहिन आ तोरा सनक माय सही में नहि भेटतै दुनिया में। कते भागवाली छी जे हमरा सनक माय पहली आ मौसी ओते सुन्दर। ताहि दुआरे जल्दी चल, जल्दी चल, नहि हेतै तऽ जाकऽ कतौ टेम्पू आर पकड़ि लेबै आ जल्दी चलि जेबै। ओहि दुआरे एहि दऽ कऽ देखै छी लक पेरिया देखली। जल्दी चल, हमरा चल टांग नहि तऽ दुखबा लागलो, कनी देर बैठै छियै तब जेबै। बाप रे बाप, तोड़ि कऽ राखि देबो, टांग दुखा लगबै। एतऽ देखै छी सुनाटा जगह छै, कतौ कोइ नहि छै। पहिले जल्दी सटका निकल। फेकबी तू, सटका फेक न तऽ मोटरी छोटरी फेक के गई। भागते रह जेबो हम। भागबी कल, जल्दी चल। ओना छीन नो छर कोई कहल तो तै तोर जल्दी चल ने के कुल अच्छी। देखी, जल्दी देखी, चल ने देखी, के, देखी, चल ने। देखी। रे बाप, सबटा गहूँम के ई बकरी चरवाह सब सबटा अथी के की केलकै हन, बकरियो चरा लेलकै हन आ पूरा के खुनि खानि देलकै हन। अभी एतबे टा के गहूम छै आ तब देखियौ केना कऽ कतऽसँ ब्लॉक सब बिया आइ आनली हम देखियौ फोन देखियौ आइ यै अहाँ फेर आबि गेलियै मुँह उठा कऽ गे माय गे माय गे हमरा तऽ किछु नहि फुराइए आओ भगवान आइ अहाँके अपना यहाँ नहि बास होइए बुझियौ, जतऽ अबै बुझियौ। छियै से पहिले आँय यै। आ अपने तऽ एलियै हन तऽ एलियै हन एगो पचरियो के उठा कऽ अनलियै हन आइ, आइ, आइ। आँय, 2 दिन पर कहियो बहिन गाम गेलै हन आइए आँय? ई पहिले कही हमर बेटी भेलै पचरी भेलै हमरा बहिन के अखरे ने दर्दे ने होइ छै लेकिन अहाँके भरि दे दर्द के शुरू भऽ गेल मिरचाइ नेत के पर एगो पराइ चीज छी सुनू अहाँ बहिन के दर्द बड होइया अहू दिन बेचारी आयल रहथिन तऽ हक्कन लोर कानैत रहथिन जे एगो हमर बहिन जे छै ललमुनिया से सब दिन की कहै छै हमरे दुहार पर बैठल रहैया आ केना केना कऽ हम की करै छियै बहुत बेचारी के उड़ै छी ने, घर केना वाला कहै छौ बीमार तोहर छै बहिन? से पहिले कहू गै आँय? कहै छै कि जब अथी खियनहार के पोसनहार के भले न होइ छै देखनहार के ओना मिरचाइ नहि पर पराइ छै ए, तकरा देखू बात तऽ। पर नहि हम रहै छी सही में मौसी अथी खराब खराब बात कह रहा बड खराब खराब बात बौआ बाजै छै अहाँ हिनकर बेटी छियै ने हाँ। अहाँके तऽ हम नहि चिन्है छी से पहिले हाँ, कहू हम आ तब अहूँ के लऽ कऽ चलि एला बेचारी के घरवाला बीमार छै से पहिले कहू बेटा ने पैसा पठाबै छै आ तखन केना केना के बेचारी अपने खाय पिए छै ई बीच में एगो पच्चर के लऽ कऽ जे जाइ से कहू तऽ पहिले है, है। चार पे ए, पच्चर उच्चर नहि कहियो हमरा तऽ कहबै अहाँके नहि, नहि कहू ने सुन पहिले। हाँ? बुढ़िया कहीं के हैं? तू एना जे हमरा ले जाके बेइज्जती करबै छी ई सैटा जे टोला मोहल्ला के लोक झूठे कहै छै। अच्छा, कथी झूठे कहै छै जब तक बोलना है तो तब ये तक झूठे आइ कहै चौरी छौ में हिनकर घर छै बुझलियै ने मने चौरी से आगा आ एही में साइड में हमर घर छै एगो अंगनो गेलियै अहाँके में अच्छा पुछियौ पहिले। अंगना गेलियै ने बुझलियै तऽ ने आइ चलू आइ चलू हमरा साथे आ देखबै जखनी हम गेट पर पहुँचबै तखनी हमर बहिन कते जे छै से लोटा में बाप रे पानि बाप। आ थारी लऽ कऽ एतै प्यार धोइ लए थारी में थारी में थारी में प्यार धोतै भगवान उठि कऽ एकटा चंद्रामित पीतै श्री रामचंद्र जी के सबरी जकाँ ला शरम नहि होइया ये अरे, रैती है, कहाँ के है, रहिता हले हले बेशरम ई मटरी रहिता। सटरी ले हैं? हम नहीं दिमाग जाबो नाम के। हम जाइ छियौ वापस गई गई चीजे नहि है ओकर बात पर तू चलबे कथी कर ओकर राखि बात देबो। पर? जहिना ई हैं? अपने उठल या तहिना अहाँके बनाबऽ चाहैया अहाँ कैला ए, एलियै हम नहीं आबै रहियै हम जाइ रहियै नहीं राखलियै माय कहै के छै मुँह कि तकबै। गाँव गाँव जे छै से दूर होइ छै आ मौगी जनमल बा 250 सब एके रहै छै अपने जरैत रहै जनमल छै बाटा होइ छै, ए, अपने भाई के खा लिया अपने लाजे शेर के न खा होइ लिया, छै। अपने सबके अरे, खा लिया, अरे, बुझलियै? अरे, तोरा डर की के बुझाइ हमर छौ? बाप के किया किया कहैया जनमल बाटा मरिया गे मरिया। आँय? हमरा बेटा के कह जनमल बाटा ही सबके खा गेलियै हम। गार सुना गार सुना। ई जनमल रही भैडाही की भैडाही कहतै, ई सही कहै, कहि रहल छै भैडाही छै, सबके खा कऽ बैठल ला, छै। मौसी जे हरा तोरा संकरी, धोती राछा छौ, छिनी, नहि हेतौ तब ने लोक कहै नहि छै। खेत नहि रहै खेत कथी से नहि रहै? हमरा बहिन के से ई की कहलकै जे अथी जे जोते बेर में आधा आरी तैम लेलकै देखियौ तही कते दिन झूठ सब बाजै ओतै छै। रहियै हैं? तहिये से झगड़ा सुनू, होइ छै झूठे बाजै छै अहाँके मौसी से जाउ अहाँ पुछबै जे हमरा से कते भाव प्रेम छै जे कलावती नाम के एना भेटल छलै आ ओ हमरा कहलक एना एना बात जे की कहैया हम तऽ अपना नहि बारे में जेबौ। तऽ थूक हम फेकै नहि छै। जेबौ। सुनबै हम ना? नहि जेबौ। फोन करै दो चल देखी फाड़ के कतऽ अपना घर के पास हम शादी शुदा भऽ कऽ हम अपन जेबै अपन सैया के पगड़ी गिरबै लए बेइज्जती करबाबै लए हमर सास के हंसी करबै लए जेबो तोरा आँय? मौसी से झगड़ा भेल छौ ने तहिला मऊ के देह जरै छै अया हम बुझने छली जे हम मौसी से झगड़ा भेल या हम बुझने छली नहि। हैं? माय हम गे। चिन्हतो ने छली हाय, ना। हाय। आ ई सतलबड़ी है एकरा झगड़ा भेल छै, नहीं नहीं छै एकरा बासे ने होइ छै अपना घर में जति के हम मौसी तौसी लए नहि जेबै एहन मौसी हम नहि देखलियै कहियो लोक के मौसी के देखै छियै कते मान दान करै छै एगे पर बुद्धि। मिले के होइ छै तऽ चलि आबै छै कथी पर सुन बुद्धि तू तू हम तू माय पर बुद्धि छियौ छी हम तोरा माय बात छियौ से हम हमर बात झूठ भेलौ आइ दोसर कोई पड़ोसिन कहि देलकै तऽ तकर बात मानबी एगो पर चीज बुद्धि। सुनू अही सुनू मौसी लगमे एक दिन जेबै 2 दिन जेबै चाहे तऽ 6 6 महीना जा कऽ रहैया साल साल भरि जा कऽ रहैया माय बुझलियै आन चीज तऽ जे केने से केने अहाँ मौसो के फुसला कऽ रखै छै ई बुझलियै ने ई है, सब है, के है, चाल है, छै। है, आँय? झिझिर बात नहि कहू, बुझलियै कि नहि? केना नहि कहब करैया अहाँ जाउ पुछबै ए, हे बा, दोसर छोड़ा मुँह अरे छोड़ा मुँह साला के फेर एना बात नहि कहू। बदल करू। मौसा मौसी के फंसै छै, हमर माय उर्री नहि, नहि छै। नहि, अहाँ उर्री छियै, अहाँ ढेउरी छियै। अहाँ छिछौरी छियै, खराब छियै, झटपटी करैके। जे कुछ कहलियै, कहलियै, ई बात नहि कहू। देह जरे केना लग छै गई झटपटी सुन गे कहै तऽ तू कहै लगलै। देखली देखली केहन बड़ी जे छै बड़का एते टा के गाड़ि दिअ लगलै देखली उ धचकटी तऽ कह तऽ कह लागलै एना कहलको तोरा बात तऽ हमरा खून खल आइ हम झोटा पकड़ कऽ, तू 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 बुढ़िया तू करे हम नहि जेबो हम नहि जेबो, हम नहि जेबो बस एते हमरा बेइज्जती नहि बास गेटोला महरा के ओनाही एगो दूगो मौगी सब रहै छै एक दोसरे के खुशी नहि देखऽ चाहै छै ककरो सर कुटुम्ब आबै छै तऽ ओहिना जरऽ लगै छै तब मौगी के बात पर जे छै घुरि कऽ जेबे गे तू कथी चल, मौगी के बात पर तू एना चल तोर बहिन कहने होतो तब ने उ कहै ले अइलै आँय ओना थोड़ी कहलकै सुन नहि कहलकै तू चल आ देखी हमर बहिन कते छै आदर सम्मान करै छै ओतबे नहि गै पानि लऽ कऽ आबै छै आ ओना नहि पैर देखी धो हम देतौ अभी लास्टो बेर कहै छियौ ओतऽ से घुमि मौसी के मिले के हेतै ने तऽ कहियो ओहिठिन आबै लए पगला घर पर। छी तू आ ससुरवास बेटी भगली ने। देखिए हमर बहिन थारी में का पानि आनतो। हम ने आ थारी में बढ़िया का से पानि हम पैर तारी धोइतो नहि धोइ तोरा। छियै, आ बुझली? पैर धो के अचरा से तोरा पैर पोछतो। एते हमरा हमर नहि बहिन चाही मानै छै। अचरा उचरा से, तू जो ओते अचरा से टांग पोछतो आ बाप रे, पानि हमर देतौ बहिन थारी में के का, ई जानवर आ लोटा बाटा में का भात आँय, देतौ, सब कुछ हमरा करतौ, बेटी छोड़ के हमरा। माथा सनका देलकै। तू चुप ता चले त तता पकड़ देबो दोसर के बात जखनी चलली त। तू हम कहै छौ खबरदार, आँय? आइ जे लावली से लावली लास्टे छौ। एते जे घिना देलियै अपना दोसर गाम में लाबि कऽ, अपना गाम में तऽ अपना गाम में घिनेने छी, आ ई मौसियो के गाम में लाबि कऽ जे घिनैलियै ने। एते नाही हमरा ई गाना बुढ़ी बजाना नहि। बेटी तू गे गोसा आ गोसा पिता में हेतै छति गे बेटिया, गोसा पिता में हेतै छति गे बेटिया। दोसर के कहल पर नहीं छाती चल। छाती तऽ तू करै छी, हमर जिंदगी के झंड कर रहल छी। चल, आइ के बाद देख चल, लियौ चल, जे लावली से चल। लावली लास्ट।